खेत में गहूम पाकि गेल है, जन मजदूर मिले नहीं है, कटेते केना, हम एहि टेंशन में छलियै। ताबे हमरा से एक आदमी पूछि दिया, अयो ई बात बताउ तऽ कि रावण एते बलवान रहे तऽ यो मारल केना गेलै? आब हम गहन चिंतन के बाद जे है से ओकरा जवाब देलियै। कहलियै देखियौ, इएह समय रहे, इएह आजकल के खेत में पूरा गहूम पाकल रहे, एना रावण के राम जी से युद्ध जारी रहे। युद्ध में सब समांग रावण के मारल गेल रहे, यहाँ तक कि ओकर जे नौकर चाकर जन मजदूर रहे सब मारल गेल रहे। आब रावण एही चिंता में जन जाति सब तक खेत में जाय नहीं तय दिन में कि सबटा गहूम आवसगरिये हम कटबै केना, बन्हबै केना, दौनी कराउ, फेर भूसा ढो। आब इएह सोचि सोचि कऽ टेंशन में बेचारा अधमरू भऽ गेल। आब समय पर युद्ध में तऽ जाही के है। रावण टेंशन से तऽ अधमरू पहिले भऽ गेल रहे। युद्ध में गेलै, बस रामजी मारलकै तीर, मरि गेल।